गरीब रहै। एक दिन ओकरासँ महादेव खूब पूजा करैत रहै। महादेव ओकरासँ प्रसन्न भेलखिन, कहलकै तू की वरदान मांगबी मांग। जे हमरा धन दौलत किछो नहि यऽ, हमरा कनि धन आओर दौलत दियौ। उसकी तोरा हम दै छियौ, तऽ हम तोरा एगो नाग दै छियौ। तू जेना भगवान सबके नाग सबके जे खाइ लए दै छै लाबा, तहिना तू ई नागके जे खाना देबही, तू जकरा कहबही डसै लए तकरा ई डसि लेतौ, ओ मरि जेतौ, तोरा धन आओर दौलत आनि कऽ दए देतौ। नहि भगवान, हम सबके मारै लए नहि चाहै छी। एना एना एहन अनर्थ करबै तऽ हम हमरो प्राण चलि जेतै। लेकिन नहि, ठीक छै, तोरा हम मनमे बात भुला दै छियौ। आब तू की मङ्गही? कहै छै भगवान, सब एगो राजमहल दए दियौ हमरा लए, इएह अहाँसँ एगो वरदान यऽ। कि नहि, तोरा हम राजमहल देबौ। ककरो सब अमीर छौ, तकरा चारि चारि गो चारि चारि राजमहल छै, तोरा हम राजमहल दै छियौ। कि नहि भगवान, सब बुझि जेतै, हमरा एहन एगो चीज दिअ जे सब। कहै छै कि ठीक छै, तोरा तू की मांगै मांग। कहै छै कि जे हमरा बस थोड़ा अथी धन दए दियौ। छै ओकरा भगवान ओकरा प्रसन्न भए कऽ एगो चाँदीके सिक्का देलखिन। दो ई चाँदीके सिक्कासँ तू एक बोरा धन आनि ले। कहै ठीक छै भगवान, अहाँ हमरा खुशी कए देलहुँ, हमरा एहन जे वरदान देलहुँ जे हम कहियो नहि अपन प्राण दए सकै छी। कि तू प्राण दैके बात नहि कर, तोरा हम ई बात भुला दै छियौ। कहै भगवान, आब बात भूलि गेलहुँ ने? कहै छै हँ, तू भूलि जेबही। कहै भगवान, सबके अमीर सब बना दियौ, हमरा बस गरीबे रह दियौ। एहन सामान दियौ जाहिसँ केओ हमरा देख नहि पाबै। कहै छै कि ठीक छै। ई भगवान पर एगो एगो कमल देलक। कहलक कि एहि कमलके जे तू पूजा करबिही तऽ तोरा खूब धन सम्पत्ति सब हेतौ, तोरा तोरा पत्नीके साड़ी सब हेतौ। कहै छै कि ठीक छै भगवान, हमरा अहाँ अहाँ हमरा अहाँ हमरा अहाँके जे हम एते पूजा आराम केलहुँ, हमरा खुशी कए देलहुँ। आ भगवान ओतऽ चलि गेल। तऽ ई बात ककरो नहि पता चलल जे एना एना पण्डितके भेल यऽ। से पण्डित सब खूब धन सब दौलत आनि लेलक। तहन एक दिन जाइत रहै ओ लकड़ी काटै लए। यौ पण्डित जी, अहाँ कतऽ जाइ छियै? हमसब गरीब छी बाबू, तोरा सबके राजमहल भेल ने? कहै छियै, अहीं हमरा सबके राजमहल देलियै? कहै छै हँ, हमही तोरा भगवान प्रसन्नता पहिने सब हमरा भगवान किछो देलखिन। बुझि गेल जे एकरो भगवान सब किछो देलखिन। कहै छै नहि नहि, हमरा किछो नहि देलखिन भगवान। तऽ हमरा हमरा क्षमा कए दे, हमरा भगवान किछो नहि देलखिन। ओ बनेलहुँ ओकरा, ओ बेचाराके किछो नहि बताबै। बेचारा बता देलक, कहलक कि एना एना भगवान हमरा सोनाके सिक्का देलक, ओहिसँ हम चाँदी सब कीन लेलहुँ आ पत्नी साड़ियो देलक। कहलकै कि ओए, तू एते बड़ा सयान भए गेलही जे भगवान पसन्द कए तू ई सब माँगि लै छी। तऽ ओ जे रहै, तकर राजाके बेटा सब से सब की केलक? खूब आराम सब केलक। ओ भगवानके आधा गला काटि देलक। एते पूजा सब केलक, भगवानके आधा गला। भगवानके एहन एहन शक्ति देलक, कहलक कि एहि शक्तिसँ तू ककरो मारि सकै छै। ओ जाके अपना सिर पर माथ राखलक, चलि कि ओ भस्म ओतहिए भए गेल। हे भगवान, अपन कमल लिअ, शक्ति निकालि कऽ अपन गलाके जोड़ि लिअ, नहि तऽ भगवान देखियौ, अहाँ हमर मृत्यु करै छियै। कारण मन कहै छै कि तू एगो भगवानोके जीवन बचबै जे भगवान तोरा दर्शन नहि दै छथुन। कहै छै नहि भगवान, अहाँके अहाँ बिना हम नहि रहि सकै छी। अहीँ जगके स्वामी छी, अहीँ ब्रह्मा छी, अहीँ विष्णु छियै। अच्छा, ई तऽ हम छियै ब्रह्मा छी, हमे विष्णु छियै। हँ, अहीँ तऽ छियै, ताहि दुआरे देवी लक्ष्मी सब सबटा संसारमे अहाँ अहाँके बिना देवी लक्ष्मियो नहि रहि सकैया। छै तू कते नीक छी, तोरा हम एहन वरदान दै छियौ, तोरा एगो राजमहल भए जेतै। भगवान, हम इएह अहाँसँ वरदान माँगै छी। तऽ ओकरा पण्डितके राइते राति एगो राजमहल भेल। जते पत्नी सब रहै, तकरा ओ जे ओहि दुआरे पूजा आरम्भ केने रहै जे हमरा एक कन्या पैदा होइ। तऽ ओकरा एक दिन ओकरा घरमे एगो कन्या पैदा भेल। तऽ जखन ओकर पत्नीके ई बात, पत्नी कहलक कि भगवान हमरा एगो कन्या पैदा देलखिन हँ। कि भगवानके भोरे भोरे सवेरे उठल, भगवानके जे कमलके फूल चढ़ेलक कि हे भगवान, अहाँ हमरा खुशी धन्य कए देलहुँ। कहै छै कि तू तऽ एगो बालक छी। छै हँ भगवान, अहाँके हम बालके रहब, लेकिन तू सब जग जगके तू पण्डित छी, हमरो सबके जग तू पार्वतियोके पण्डित छी। जे नहि भगवान, हम पार्वतीके पण्डित नहि कहियो भए सकै छी। कि तू भए सकै छी, हमरो पण्डित तू भए सकै छी, तू हमरो पूजा करि सकै छी। हम जे हम जे हम जे तुलसीके पूजा करै छी तू ओकरो हुनकर पण्डित भए सकै छी तू। कहै छै हे भगवान, हे नाथ, अहाँ हमरा धन्य कऽ देलहुँ। उम्हरेसँ एगो रावण उम्हर जाइत रहै अपना रथपर बैठ कऽ। उम्हरसँ एगो एगो सुन्दरीके देखलक पण्डितजीके। ओ बेटी, पण्डितजीके बेटी बहुते सुन्दरी रहै। ओकर विवाह भेल रहै। ओकरा ओ